चोद के गाधा लेकन काम मेहरारू करावेला साला। आ मंगलिया एगो कस्तूरी के दाम तो कही तो नोबो ढेउआ उ चोदी के अब न रहम, हम भागी जाइ छी साले के। भाग, न रहम त न रहम। हाँ साफ बनेला के चोदल बा। सार दिन भर काम करै छी, काम करै छी, हैं? आ एगो 50 गो रुपया मंगली है तो न देता, दारू पियला मंगली तो न देता। अब रहबे न करब साले के, लाड़ खैयन बियान से जाइ छी। हाँ राम बहादुर भाई, कत्ता चलली है? कत्ता चली? कथी दिमाग खराब कैले वाला, कत्ता चलली है? भेल की कहबै तब ना। सब बात हम तोरे बता दिया। नहीं बता हम सुन तऽ बुझबै केना केना की भेल। हाँ तऽ भैया और सब केना की है, कैला घर से अहाँ भागल जाइ छलियै? छोड़ रे बउओ, ई बतबे छोड़ दे, हमरा के गेलही में गुंजाइश है। एना करबह तऽ होतै भैया? कम से कम आब तो जर जबान छला ग, जर जबान तो छला ग तऽ सब काम होइ छलैया। तो धियो पुता के कमा के बढ़िए से खियल हो, भौजियो के कमा के बढ़िए से खियल हो। आ बूढ़ के समय में आ एना लड़ाई झगड़ा करबाते हेतै बढ़िया? तो तो पहिले कहता। अभी भी बउओ कम कमाई ले ना। हाँ, कम से अभी तक कम ना कमाई ले। हाँ। हाँ, लेकिन कथी बा? हाँ। साली मेहरारू। हाँ। कोनो बात में जानत जयब त कथी जानत जान झखले वाला सारान से रोज सुनै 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 हमर त पीत लहर गेलो। देखो भैया, प्रीत लहरा के तो बात है, मतलब मर्द पुरुष कमाए हैं आ जनी जात जे वैल्यू नहीं दे है तो मतलब जीवन नर्क जी का हो जाएगी। कितना दुख है से जानै छ ना? हाँ भैया, मर्द के बात मर्द चीज नहीं बात बुझबे, क्या ना बात बुझे तो भैया। आ एमे जरिया बात कथी बा, हमर दुनू छौड़ा जवान हो गेल बा। उ तो मालूम है, घिचुआ छुआ उ छोरा पिठवा। दुनू छौड़ा जवान हो गेल बा। हाँ। आ पहले रहलक अकेले मारैत रहलियै एके एके मुंगरी। हाँ। डर के मारे भागैत रहलक। आब सार के मुंगरी उठाई ले तो उ हमरे उड़ी हुड़कले आ दुनू छौड़ा फेर ओने से हुड़कले, तो तीन गोरा में हम सब कम आए तो भैया। भागले में गुण हो। मैं चक्की जी का पीस देतो तोरा तो। तो वही डरे ना। हाँ। वही सारी तो सफाई मिल के चक्की लेखन पीस दी। अच्छा एकटा बात कहियो भैया, आ एना जे भगै छा तऽ हमरा नहि बढ़िया बुझाइ छौ, साचे बात कहै छियौ हम। से बउओ हमहूँ जानै छी, लेकिन हमरा गेले में गुंजाइश हौ, कोनो उपाय न हुआ। अब हम जेबे करबो तऽ जेबे करबो, केतनो कोनो कुछो कहो, लेकिन हम जेबे करब तऽ जेबे करब। कतऽ जेबह? कहाँ जायब? जायब पंजाब। पंजाब जेबह आ फोर जे बूढ़ में फोर घर नहीं एबह तो? ओन्ही रहम एगो, ओन्ही रहम, ओन्ही रहम, पंजाबे जाम, ओन्ही रहम, अब आवे के कोनो चांस ना। साथे जेबह भैया? हम तोरा इएह कहै छियौ कि भैया सबके घर में लड़ाई झगड़ा हुई, बुझलो कि नहीं? तो नहीं भागे भैया, बुझलो कि नहीं? तोरा हम जमाने से समझाबै छियौ तो भैया, 5-6 साल के तो हमारा जेठ छा और ततबे छा ने। से तो है बउओ। हाँ। लेकिन सब दिन तोहर बात मान ली। हाँ। लेकिन आज हम कोनो के बात माने वाला ना बड़ी, जाबे करम तब जाबे करम, हम घर में रहबे न करम, पुटुके ना रहम घर में, हम जाएब तब जाएब। हम तो नहीं जेब हो तो मतलब घाटा ककरा है? हमरा घाटा थोड़ा के है। अब घाटा लागो चाहे नाफा होए चाहे जे कुछ होए। हाँ। हम जाएम त जाएम, अब हमरा कोनो बहुत अच्छा चीज ठीक है, तो कनी काल बैठा, हम दिनेश के हल्ला करै छी। साफ चीज फाट गेल बबू। हाँ बात बुझल, दिनेश गेलै, कनी हम सब या कनी प्लान बनेने छलियै कि पलाव पिय के, तऽ आइ के पार्टी हमही दऽ रहल छियौ। तऽ आब दिनेश के पठेलियै लाबऽ लागिन, तऽ लऽ कऽ अबही, बुझलऽ कि नहि? तऽ तेहन बात है, लाबे, ठीक है, कोई बात नहीं। ठीक। ओना बात नहीं करब, बुझलऽ कि नहि? ठीक है, ठीक। ठीक है। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। भैया तऽ बात मानि जा, आब नहीं जा, दिनेश के पठेलियै माल पानी लाबऽ तऽ लऽ कऽ अबिते होतै। केना यौ राम बहादुर भैया, केना है हाल खबर? देखियौ चलि एलै। अच्छा। चल यहाँ रह गेली बबू अब। कत्ता मतलब कत्ता चलल छा? भागल जाइत रहले तो पार्टनर भेटा भागल गेल। जाइ छा? तो पार्टनर भेटा गेल है ना। हाँ। पार्टनर कहता तनिका देर बैठ, दिनेश अबै तऽ चल जाई। कैला भागल जाइ चला गा? आ पूछियो ने, पूछियो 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 ना। कैला भागल जाइ चलिए, कोनो तऽ अथी होती ना। पूछियो आबे दुनिया के कमाई ले एगो हाँ। मेहरारू से मंगलिए 50 गो रुपया कस्तूरी पिएला। हाँ। देह हाथ बउआ सब थक जाले कमाई कमाई, साँझ में कह दे पावर दारू पी लेती तो कहते ढेउआ न बगा, कथी के ढेउआ, जाओ ने। दो मर्दावा कहाँ के? अरे तो मौगिए के मौगिए में के घर द्वार है कि मर्दावा घर द्वार है? तोरा अपन हाथ में निकला रखे छा, कनी अपनो राखे पड़ले ने सबके। अरे ओकरे हाँ। समझा देबो, तोरा ये दशा हबे करतो। हम कहलिए अब मेहरारू बा तो हाँ। दोसर जिंदगी में बा कौन, जे बा से उहे न बा। सार ओकरे पूरा सौंप देली। ए विदेशो कमैली तो सब ओकरे देली। कोई बात नहीं, अखनी आप 3 गोरा मिल गेली ना, 3 गोरा मिल गेली, 3 गोरा चल आप चलते अखनी से। हाँ हाँ हमरे तरफ से भेलै भैया। अब चलते, आप जाए के अच्छा। जरूरी नहीं कि बोला ना भैया। तो 10 दिन 15 दिन हमरा वे रहा, बाद में दिनेश हुए 5 दिन रहिया, तोरा 1 महीना के गारंटी। पार्टी चल रहली तऽ खाउ ना, की भऽ गेलै? खा पहिले। राम बहादुर भैया के समस्या भऽ जाइ, दुनू प्राणी में लड़ि ली तऽ कथी करबै? से बबू माई कथी कहियो? ई पकड़ू। कथी कहियो बबू? सापा पीत लहरा के धऽ देबले जनाना भौंसरी। तन दूर समझिया। जनाना जनाना भौंसरी पीत लहरा के धऽ देबले। अच्छा एनाहिते होई बोला ना सबके घर द्वार में होने में भैया सबके ये अरे कहानी सबके तो होइत होई, लेकिन हमरा लेखन बारे होइत। तनी पिटाई के है। सबके होइत होई, लेकिन हमरा से कम है। तोरा कम नहीं होई केकरो? हमरा से कमे होइत होतै कोनो के। हम सब ली। तोरा साइकिल मिस्त्री ने हम लेबर रख लेबो, नट बल्टू टेम्पचर सट जा। ए अच्छा तो से तो है, लेकिन बुआ हम घरे न जबो, मेहरारू से साफा छोड़ दियो, चित एक खा रख लियो। दियो अपना सब। रख दिया। हाँ, रख दियो। ये का है पिया? ए हाँ, मर्द हम काम नहीं लगा दे अपने ला। बैठा वाला मर्दवा थोड़ा क्या आगे बुझाइए। हाँ तो अपने ला काम नहीं लगा ले, कोई बात नहीं। होतै त हाँ, के जाए। सुन न त हाँ व्यवस्था कर दियो न त। व्यवस्था। हाँ चलो। हाँ तो चल। ए चलो चलो तो चलो तो कन्या चलो बाबूजी। चलो उठो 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 उठो।